65म फिल्म फेयर अवार्ड मिथिलाक लेल सेहो एकटा खुशखबरी लऽ कऽ आयल। असल मे बॉलीवुड केर पहिल मेल फीमेल म्यूजिक डायरेक्टर जोड़ी परंपरा सचेत केँ कबीर सिंह लेल बेस्ट म्यूजिक एल्बम अवार्ड देल गेल। एहि जोड़ी मे परंपरा अर्थात परंपरा ठाकुर मिथिलाक पूर्णिया जिलाक छथि। हिनक पैतृक गांव धमदाहा अछि। जनतब कराबी जे परंपरा मैथिलीक ख्यातिलब्ध साहित्यकार और रंगकर्मी रविन्द्रनाथ ठाकुरक पोती आ अवनीन्द्र ठाकुर आ संगीता ठाकुरक पुत्री छथि। नेनपने सँ शास्त्रीय संगीतक शिक्षा लेनिहारि परंपरा भारतीय टेलीविजन इतिहासक एकटा चर्चित singing reality show the voice मे सहभागिताक बाद चर्चा मे आयल छली आ तकरा बाद सचेत टंडनक संग युगल संगीतकारक रूप मे काज करऽ लगली। सचेत आ परंपराक जोड़ी एखन धरि टॉयलेट एक प्रेम कथा, भूमि, यमला पगला दीवाना फिर से, कबीर सिंह, पल पल दिल के पास, बत्ती गुल मीटर चालू आ तानाजी सहित आन महत्वपूर्ण फिल्म में अपन संगीत आ स्वर के जादू बिखेर चुकल छथि। समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी।